महेश्वर हजारीके काजसँ कते प्रसन्न छी? चलू, आब हुनकर प्रसन्न छोड़ू ने, हुनका एहि बेर नहि ने ठाढ़ होइ छथिन इम्हरसँ। तऽ के ठाढ़ हेथिन एखन? मानि लिअ तऽ आब अहाँ जे छै से असली चीज पर एलहुँ हँ, मतलब अहाँके मोनसँ ई बुझा गेल जे विधायकसँ प्रसन्न नहि छी। नहि। सएह ने? हँ, सही बात छै जे ओकरासँ नहि, देहादेही ओकरासँ नहि। अच्छा, विधायक ओ काज कहाँ केलकै? तऽ तखन तऽ ई भेल जे अहाँ सब भाजपा समर्थक लोक छी, तऽ मजबूरीमे अहाँ झेल रहल छी महेश्वर हजारी। ओ काज बहुत कम केलकैए। लेकिन वोट तैयो नीतीशे कुमारके देबै? हँ, वोट तैयो नीतीशे कुमारके, एहि लऽ कऽ दोसर नहि छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर, हम छी ललित नारायण झा। मतदाताक मोनक बातके लऽ कऽ हमरा सब एखन मिथिलाक अलग अलग विधानसभा घुमबाक जे सिलसिला हमरा सभक अइ, ताहिके अन्तर्गत जे छै से आब हमरा सब कल्याणपुर विधानसभा आबि गेलहुँ हँ। कल्याणपुरसँ जे छै से पूर्वोमे एहि यात्राके शुरू करैसँ पूर्वोमे हम एकटा रिपोर्टिंग कऽ चुकल छी आ एखन जे छै से एकटा बहुत प्रतिष्ठित गाँव हमरा सब मुजौनामे छी। मुजौनाके नाम अबिते जे छै से पाण्डित्य परम्परा एहिठामके जे छै से पूरा एहिठुनका जे पण्डितजी लोकनि छथि ओ या फेर अलग अलग सेक्टरके जॉबके सेक्टरके जे छै से लोकसब बहुत ख्याति लब्ध अपन प्रतिष्ठा अर्जित कयने छथि। आओर कल्याणपुर विधानसभाके ई अन्तिम गाँव भऽ जाइ छै मुजौना। दू पञ्चायतमे जे छै से नीरपुर आओर ओहिके बाद चन्दौली। तऽ परिसीमन एहन छै जे चन्दौली कल्याणपुरमे आबि जाइ छै आओर इएह गाँवके जे दोसर पञ्चायत छै, नीरपुर पञ्चायत छै, ओ समस्तीपुरमे आबि जाइ छै। तऽ ईसब जे छै से कल्याणपुरके किछु मतदाता सब छथि, हिनका लोकनिसँ बातचीत करबाक कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै अपने? शंकर झा। तऽ ई सीट तऽ जे छै सुरक्षित सीट अहाँ सभक अइ, आ महेश्वर हजारी एहिठामसँ विधायक से छथि, मंत्री से छथि। सीधे सीधे अबै छी जे सरकारके केना देख रहल छै, यथावत रहतै या फेर अहाँ सब बदलाव चाहि रहल छी? देखियौ, सरकारके जे मतलब 5 सालके कार्यकाल होइ छनि तऽ सरकार ई बात नहि छै जेकि जे ओ मतलब जनताके नजरिमे या हमरा सबके लेल ओ मतलब जे हइ से कार्य हुनकर बढ़िआँ कार्यकाल रहलनि। जेना विद्यालय छै, रोड ई सब छै, मतलब सामूहिक विकास हुनकर बढ़िआँ छनि। लेकिन मतलब ई मतलब जादे विकासके लेल हमरा सबके ई जरूर छै जे परिवर्तन होअके चाही। ठीक छै, किछु चीजसँ अपने सन्तुष्ट छी जे स्कूल, रोड इत्यादि जे छै से एहि सब पर काज भेलैए आओर ज्यादा विकासके लेल, अधिक विकासके लेल अहाँसब बदलाव चाहै छी। तऽ बदलाव किनका देखऽ चाहै छियनि बदलावके रूपमे? बदलावके चेहरा के हेता? बदलावके चेहरा हमरा सभके बीचमे आओर हृदयमे छथि प्रशान्त कुमार जी। अच्छा, तऽ किए एहन लागि रहल अइ जे प्रशान्त किशोर आबिकऽ जे छै से एकदम पूरा सब किछु कऽ देथिन, जखन कि अहाँके ई बुझल अइ जे चुनावसँ पूर्वके घोषणा आओर सीटपर बैसलाके बाद बहुत रास परिवर्तन भऽ जाइ छै, कारण एकटा जे ढाँचा बनल छै सरकार उएहके अनुरूपे चलै छै। घोषणा नरेन्द्र मोदी सेहो केने छलाह जे हम सालमे 2 करोड़ रोजगार दऽ देबै, नौकरी दऽ देबै, लेकिन भेलै की से सब देख रहल छै। हमरा प्रशान्त किशोर जी से ई अइ जे हुनकर जे मेहनत छनि ओ जे हम देखलियनि, ओहि मेहनतमे हमरा बुझा रहल हइ कि जे ओ जे बजै छथि आओर जे विकासके लेल ओ मतलब जे हइ से ओ जे जनताके बीचमे अपन बात रखै छथिन, ओ हमरा सबके एक दिन जादे भविष्यके लेल बढ़िआँ आओर बेहतर हेतै। मतलब प्रशान्त किशोर प्रभावित करै छथि? जी हँ। किछु आओर बुजुर्ग मतदाता सब छथि, हिनको सबसँ जे छै से बातचीत करबाक कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै अपने? हमर नाम भेलै राधा रमन झा। की सरकार नीतीश कुमार, नरेंद्र मोदीके सरकारसँ जे छै से अपने सन्तुष्ट छियै या फेर हिनके सन जे छै से अहूँ बदलाव चाहि रहल छी? नहि, हमरा सबके तऽ मने नीतीश जी छथि जे आओर प्रधानमंत्री, हमर सबके तऽ एखन तकके देखऽमे बढ़िआँ अबैए जे हमरा सबके 400 रुपैआ रहए वृद्धा पेंशन, एखन एक 11, हँ, तऽ हमरा सबके तऽ उएह चाही आब। तैँ ओ हमरा सबके लेल तऽ ठीक छथि, हमरा सामूहिकके लेल तऽ हमरा सबके मने ठीक छथि। अच्छा, हम फेर हिनके गपके कने आगाँ बढ़बै छी जे युवा चाहे ओ प्रशान्त किशोर होथि या तेजस्वी यादव होथि, तऽ तिनका किया नहि अहाँ सब अवसर देबा चाहि रहल छियनि? किया नीतीश कुमार, नरेंद्र मोदी? अवसर एहि दुआरे जे 15 साल तऽ लालू यादव रहलखिन, हमरा सबके लेल तऽ किछु नहि केलखिन। आ ओ जे छथिन, की कहै छै जेकि प्रशान्त किशोर एखन देखै छियनि जे युवामे से गाँवे गाँवे टहलि रहलखिन हेँ आ ओहिसँ ओ ज्यादे परामर्श करै छथिन जेकि युवा ओहिपर ज्यादे झुकाव कऽ रहलैए आ ओ कहै छथिन जे हम युवा पीढ़ीके आगू उठेबै इएह हमसभ सुनै छी। अहाँ सब अहाँके हिसाबसँ व्यक्तिगत अहाँके हिसाबसँ की बदलाव एहिबेर हेतै या फेर जहिना चलि रहल छै तहिना यथा एहि बेर तऽ बदलाव नहि हेतै नहि हेतै अपने की शुभ नाम भेलै मुकेश कुमार झा झाजी एकटा हमरा सबके रिपोर्टिंगमे सीधे सीधे ई आरोप लगैए जे हमसब ब्राह्मण ताकि ताकि कऽ रिपोर्टिंग करै छियै जते झा मिश्र ठाकुर छथि आ ओ सब तऽ सबटा जे छै से बी जे पी के खाँटी जे छै से खरीदल लोक छथिन तऽ की अहाँ बदलाव देखै छियै कि अहूँ बी जे पी वला छी नहि नहि बदलाव नहि हेतै बदलाव नहि हेतै बदलाव बदलाव नहि हेतै किया बदलाव नहि हेतै तकर कारण की नीतीश कुमार बढ़िआँ जहन चला रहल छथिन कोनो तऽ दिक्कत नहि बुझा रहल छै प्रभावित की की कऽ रहल अइ शिक्षामे जहाँ सुधार सुधार कइए रहल छथिन रोडके काम चाही तऽ रोड जहन ठीके ठाक जहन भेलैए बिजली जहन मने जहाँ पर लोक जहन देखो मने मने अथियो नहि भेटैत रहै मने तहाँ आब आबिते छै बिजली तऽ फेर तऽ की चाही मतलब ओवरऑल सरकारके काजसँ प्रसन्न छी हूँ बहुत बढ़िआँ बहुत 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 बढ़िआँ चलि रहल छै अहाँके उम्र आ राहुल गांधीके उम्र हमरा लगैए कमोबेश अहाँसभ एक रङ्गाहे हैब उएह एक आध वर्षके जेठाइ छोटाइ हेतै तऽ राजनीतिक रूपे अहाँ युवा छी ओना अपना सामाजिक रूपमे जे छै से प्रौढ़ भऽ गेलहुँ तऽ राजनीतिक रूपे युवा छी तऽ अपना सन राहुल गांधी सन युवाके जे छै से किया नहि देखऽ चाहै छी तेजस्वी या प्रशान्त किशोर हिनका सबके किया नहि देखऽ चाहै छी ओ जे से जे अहाँ जे से पहले ही तऽ देखने छियै जे कि शासन कालमे चारा घोटाला भेलैए जहाँ परमे जे जेहन की की भेल से तऽ जनिते छी जे हमर कोनो गाँवमे रोड नहि रहए बिजली से अहाँ देखैत नहि रहूँ मने से सबसँ तऽ बढ़िआँ अभी छै हमर छी ने की शुभ नाम भेलै दिगम्बर मिश्र तऽ मिश्र जी अहूँ तहन तऽ भाजपेवला हेबै पुराना अच्छा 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 बदलऽवला नहि एहि लऽ कऽ जे मोदीजी बढ़िआँ हमहूँ सब बढ़िआँके काज करै छियै तैँ बदलऽवला नहि अच्छा कहलियै जे मिश्र जी छी तऽ फेर बढ़िआँवला काज करै छियै करै छियै एना थोक खुदरा अच्छा पेशे पेशे पेशेवर रूपसँ जे छै से तैँ बदलऽवला हमसब नहि सरकार खूब बढ़िआँ चलि रहलै खूब बढ़िआँ चलि रहल छै महेश्वर हजारीके काजसँ कतेक प्रसन्न छी चलू आब हुनकर प्रसन्न छोड़ू ने हुनका एहिबेर नहि ने ठाढ़ होइ छथिन इम्हरसँ तऽ के ठाढ़ हेथिन एखन मानि लिअ तऽ आब अहाँ जे छै से असली चीज पर एलहुँ हँ मतलब अहाँके मोनसँ ई बुझा गेल जे विधायकसँ प्रसन्न नहि छी नहि सएह ने हँ सही बात छै जे ओकरासँ नहि देहादेही ओकरासँ नहि अच्छा विधायक ओ काज कहाँ केलकै काज नहि नहि तऽ तखन तऽ ई भेल जे अहाँ सब भाजपा समर्थक लोक छी तऽ मजबूरीमे अहाँ झेल रहल छी महेश्वर हजारीके हँ सएह ने ओ काज बहुत कम केलकैए लेकिन वोट तैयो नीतीशे कुमारके देबै वोट तैयो नीतीशे कुमारके एहि लऽ कऽ दोसर नहि छै कोनो विकल्प हँ